आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख। कतऽ गेलखिन से नहि जाने, एखन तक नहि एलखिन। हमरा कए दिनसँ मोन होइए जे माछ खाइके, लेकिन एलियै। की करैत रहै छियै हैं? अखन जे झाड़ू लगबै छियै कनि। लौ खाय लए भेल, लौ दिअ कनि हटिया दिस जायब। लौ खाय लए तऽ नहि बनेलियै हँ। किया? एहि दुआरे जे सब दिना हमरा तरकारी रोटी खाइत खाइत जे छै से मोन अथी भऽ गेल, दालि भात तरकारी तरुआ भुजुआ। आइ हमरा माछ खायके बड्ड मोन हो रहल यऽ आ हो रहल यऽ 2-3 दिनसँ, लेकिन अहाँके हम खोलि कऽ नहि बताबै छलहुँ। हमरा एकटा कहू, एक सप्ताह में क्या दिन माछ मांस अहाँ खेबै से हमरा एके बेर अहाँ कहि दिअ। कम से कम 4 दिन। 4 दिन? हाँ, क्या तऽ नैहरा में आइ क्या दिन भेलै? क्या 3-4 दिन पहिने मंगा देने छलहुँ ने? हाँ, तो 4 दिन बहुत मांस मंगा देने छलहुँ। मांस नहि मंगा देलियै, माछ तऽ 8 दिन भऽ गेलै खेला ने। हमरा नैहरा में जे छै से बुझियौ कि सप्ताह में तरकारी 2 दिन बनै छलै, आ सब दिन आइ भऽ गेलै माछ मछली, आइ आइ जे छै से मांस भऽ गेलै, मुर्गा भऽ गेलै, तऽ आइ अंडा भऽ गेलै। एहिना जे छै से हमसब खाइ छलियै। खायल जे छै। अहाँके नैहर में की की खाइए लोक से हम नहि देखने छी, हम नहि देखने छियै की? सब बात छोड़ू ने। चुप। कते दबारै छियै अहाँ? कते दबारै छियै? जखन मन हुए कहियो मुर्गा आनि दिअ, माछ आनि दिअ, मांस आनि दिअ, नैहर के तारीफ करै छै। माछ तऽ जाउ, हमरा बुते कुछो नहि हैत कहिना, नहि भनसा करम नहि कुछो। जाउ, जखनी कुछो कहै छियै तखनी एहिना अहाँ करऽ लगै छियै। लोक ससुरारि मे कोनो रुपैआ लगै छै ने माछ मे। अये रुपैआ बचा कऽ राखू ना, माछ नहि खेबै खाओ। हम ही नहि कहै छी केना हम ही खा लै छी कि पहिला जे छै देखै छियै पहिला घानी फ्राई कऽ कऽ निकालै छियै तऽ अहीँ खाइ छियै ने, आ ओहिके बाद झुरियाइ छै तब हम खाइ छी। लेकिन अहूँ खाइ छियै, हमहूँ खाइ छियै। लोक पत्नीके लेल तऽ की की नहि करै छै, रुपैआ देखऽ लगै छै। जथा बेच कऽ बाप रे, हँ जथा बेच कऽ पत्नी के डिमांड पूरा कऽ दै छै। ये की घर के हैसियत सेहो देखियौ, रुपैआ लगै छै माछ मांस मंगवा में, खर्चा लगै छै, तेल लगै छै, मसाला लगै छै। अहाँके हर 4 दिन पर कहियो अंडा चाही, माछ चाही, मुर्गा चाही, कतऽसँ हम पूरा करबै? खाना लाउ। एक काम करू ने तऽ खाना लाउ, हम आनि देब। आनि परसू आनि देब। नहि परसू नहि खायब हम, खाना नहि बनू। एक काम करू ने, अगर अहाँके दिक्कत बुझाइए, पाइ नहि यऽ तऽ 4 दिन लए हमरा नैहरा जाय दिअ। लिअ, मतलब बढ़िया जिलेबी जकाँ एना एना के घुमा कऽ, हाँ, आ बीच में आनि कऽ वएह जे माछ खाइ जाइ जेबै। हाँ, हमरा बड्ड जे छै से मोन होइए माछ खाइके, आ नहि तऽ हमरा आनि दिअ तब हम नैहरा नहि जायब। तंग तबाह भेल छी हम तोरासँ, बुझली ने गे, तंग तबाह भेल छी। पाइ कतऽ कतऽसँ अनै छियै से तऽ ख्याल नहि छौ। पाइ पाइ के लगै छै ना मक्खी गाय से घी निकालैत रहै छै, बाते नहि समझैत रहै छै। गे गे एमरा एमरा गे चल बाहर। की सुन, माछ तोरा हम आनि देबो। हाँ। तू पहिने हमरा नीक जकाँ भोजन बना कऽ खिया दे, हम दलान पर बैसल छियौ। हाँ। आ तकरा बाद जे छै ने हम माछ आनि देबो। तऽ एक काम करू ने, हाँ। जाबे अहाँ लए हम कुछ नाश्ता खाना छटर चटर पटर बना रहल छी, ताबे अहाँ फट सना पेठिया से मछली लऽ कऽ आउ। आ कनि मसल्लो हम लहसुन प्याज आर जते छै अथी तोरी। बुझि गेलियौ हम तोरा, बिना थुरने तू बात नहि बुझबिही गे। तोरा हम समझा के कहै छौ ने कि माछे खायके छौ ने, खिया देबो। एक बेर कहलहुँ हमरा माछ नहि आनि कऽ देबै तऽ हम किछु नहि करब, नहि अहाँके खाय लए देब। माछ आनऽ पड़त, आनऽ पड़त, जाउ। हे भगवान, जो कोन कुकर्म केने छलहुँ जे कनिया हमरा माछ में बसा गेल, कपार में सटि गेल। एना जे एकर डिमांड हम पूरा करैत रहबै, नहि बना खाना। आइ भेटै छै ने तऽ देखा दै छियै। यौ यौ जा, की भेल? कथी हाथ? बाबू कतऽ रहै है? बाबू तऽ रहै अपन जहाँ तहाँ रहै। की बात? जहाँ तहाँ रहै छै, काम करे है, घर पर रहै है। आ भाय कतऽ यऽ? आ भाय तऽ घरे पर है, लेकिन ओकरा से हमरा माने मतलब नहीं। की भेलै से? माने मतलब नहीं छै, अहूँ रहियै ने पैसा दिबै में, से कहू पहिले। 1 लाख रुपैआ जे लेने रहै बियाह में से याद है? तो देखियौ ओहि समय मिलत रहे, बुझलियै? हाँ। हमर भैया के जे बियाह भेल रहे, हाँ। हमर भैया कहलकै हम सधायब। आ देखियौ एहन भेलै हन कि 2-4 महीना में झगड़ा लड़ाई कऽ लेलकै, भिन्न भऽ गेलै भैया, बुझलियै? त हमरा भैया से नहीं माने मतलब हम अकेले छिए भैया अकेले हमर बाबूओ अकेले है बुझलिए। एगो चीज सुनू अहाँ अपने भिन्न भेलिए कि कोई भिन्न भेलिए ओकर माने मतलब जकर कर्जा लेलिए से त अहीं के सबके जानत ना। हमरा किया जानत जे कर्जा लेलक तकरा कहबे हमर बाबू लेलक हमरा बाबू के कहियो। बाबू छै साइन अहूं केने छिए कागज में अहाँ देखबै जाके अहाँ के झूठ बुझाइ हम गवाह में साइन केने छी से मालूम है ना। केने छी गवाह में नहीं साइन हम छी गवाह कि हां कर्जा देलिए हम कहां कछु नहीं देलिए बुझलिए। नहीं देलिए त हमर बाप भाई के मतलब कि हम दे दू कर्जा त अहाँ नहीं देबै त के देतै गवाह त हम साफे नहीं दे सकै छी। भाई से अहाँ दिएबै ने लक हम नहीं जानी भिन भिन आल गेलिए बाबू अहाँ के छी भाई अहाँ के छी आखिर रिश्तो कटि गेलै एमे से रिश्ता भाई भैयारी हेबे है लेकिन हमरा माने मतलब रे पैसा अहाँ के लई के है हमरा बाबू लंग जाओ हमरा भाई लंग जाओ हमरा के बारे में नहीं टोकू बुझलिए कि नहीं। सुनू अहाँ कहियो ग बुझलिए हम क्या कहबे हमरा टोके चाली नहीं हम क्या कहबे किया ना टोका चाली है हम फालतू फिर झगड़ा कर देबे की हम क्या झगड़ा कराब अहाँ के राखे के मामला में रहब हम कर्जा लेना है त हम दिया देब बुझलिए। लेकिन हमरा लग जाए तो भाषण नहीं करू जा जा क्या ना भाषण करू की हमरा लग हमरा लग जा 75 में रहिए दरवाजा पर 75 में रहिए और बाबू जाए चल बुझलिए। बैंक में लिंक फेल भ गेल रहै तहन अहाँ के एटीएम से पैसा निकाल के देलौ अखन अहाँ भाषण एटीएम से दिया चाहे क्रेडिट कार्ड से दिया से हमरा कोन मतलब दिया भाषण करे है खाली ले बेर में कोई नहीं देना दे गेला भड़का वाला आ भीन भ गेलखिन बाबू एना भ गेलै हम यार भ गेलै भीन भ हम कहां से दिए भीन भ गेलै हम जहां से तू तहां से हम नहीं जाओ अपन झगड़ा करू अहू के आज की ना खेत पथार लिख मरुआ रोटी रेहू माछ आ कचरी गमकै ओहि अंगना आ हमर बौह बनेतै माछ आ देख कऽ झरतै सबके आँख। कक्का बाप रे बाप ई रेहू मछली कतऽ लऽ दै छह हो जिंदे लगे बंसी में मारल हन। है कनिकबो जे छै से तोरा लाज विचार नहीं होइ छौ। लोक माछ लऽ कऽ जाइ छै तऽ नजर लगानाइ जरूरी छै। नजर नहीं लगाबै छै। देखिए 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 सुना ना दूटा मछली की करबा दुइये प्राणी छै एहिमे से एकटा हमरा दऽ दे ना। ले 300 रुपये किलो खरीदलियै या बंसी में नहीं मारलियै ओ बुझली ना। हाँ हाँ तऽ हम तोरा दऽ दै छियै 150 रुपये एगो एहिमे से निकालि के हमरा दऽ दे एगो निकालि के हमरा दऽ दे ना। हाथ में कोई फूटल छौ हाथ में कोई फूटल छौ पैर में लखवा मार हमरा किया कोई फूटल हमरा किया लखवा मारत दोनों बाजार हमरा किया कोई फूटल हैं हमरा किया लखवा मारत मछली मांग देलिए त जना बुझा कोरी फूट जेतै लखवा मार देतै कहे नहीं है रे तो तोहर त आदत छौ त फिर भी हम मांगै छै पाइप दै छै ना पाइ दै छै बड़का पाइ वाला भेला है नहीं दाना भोग नहीं होता देखिए कचबी भ जेता पेट खराब भ जेता भोग नहीं होता तो देखिए सड़ जेता बिलाई खा जेता। कहलकै जे कौआ सर अपने बेंग मारै छै कौआ सर अपने बेंग मारै है सार सब दिन जे छै से दुनू दुनू प्राणी के पास। हमरा एकटा बात कह तोरा पूरा खानदान के एतबे आदत छौ। कथी एतबे आदत है? अगलो बगल में तोरा घर के अगल बगल में बनै छौ खाली सेंट हेबाक चाही माछ के गमक। हाँ बाटी लऽ के पहुँच जाइ छी मंगै लए। बाटी लऽ के नहीं पहुँचै छियै फ्री में तोरा से पाइ दऽ के लै छियै पाइ बुझला ने। बुझलियै पाइ दऽ के लै छै दऽ दे ने एकटा दऽ दे तऽ चलि जो बाजार। ठीक अब अपना कनिया ठीक है तू लऽ जा लेकिन तोरा भोग नहीं होय देबा भोग नहीं होय देबा तऽ एक बात याद रखला पछता नहीं पेट झाड़ी पकड़ लेता हेगते हेगते परान जेता तोरा। काल के हेगते हेगते परान जाइ हिनका माछ दऽ दियौ। आँय कनिया हमरा कहलक तऽ गेलहुँ आ दूटा पीस देखलियै बाप रे बाप ई माछ पर तऽ मारि भऽ गेल छलै हमरा दिअ तऽ हमरा दिअ 250 के माछ 300 में देलक हिनका दऽ दै छियनि भोग नहि होइ छै। कतऽ जाइ छी भौजी? कलुआ भैया की ए की कहू हमरा पता चलल कि घंटी काका मछली अनलखन खरीद के ओहो रेहू ओते गो गो बुझलियै। हाँ ओकरे खोजै छी कि काका भेटती ते कते दूगो पीस हमरो दिता रहे कै दिन भऽ गेलै खेला बुझलियै। इम्हर कतऽ जाइ छी? अरे ढूंढ रहल छियै ओकरा अगना हम नहि ने जाय काका भेटती ते ने। हाँ तऽ अन्ही के सुनै में आयल हन कि माछ धऽ के अन्ही कतौ बुझाइ गेलै हन तऽ ओकरे खोजै छै मिल जेतै तऽ खा लेबै। खूब खाइ छी लेकिन बुढ़बा बुढ़िया की ए कहाँ जे जे कहै से खरीद के दै है। ओहि दिन 6 गो परेबा की दुनिया ने ले रहा है। अब बताओ आंगना के फटक में ताला लगे। आ देखियो हमरा पता नहीं छलै त ओहो दिन मांग लीतिए। हमहू गेल रही कटोरा ल के छोटका छड़ा ल के लेकिन फटक में ताला लागल रहे भीतरे से। जा दियो कोनो बात नहीं छी जाओ खोजियो खोजे छियै ठीक भेट गेलै त मांग लेबै। एकरा से पहिने हम चल जाइ छियै दुइयोटा बुटी तऽ भेटतै। अब माछ जा जा गलती कहा गेलै। मरुआ रोटी आ रहू माछ आ कचरी गम कही वही अंगना ओ वही अंगना भाई वही अंगना वही अंगना वही अंगना वही अंगना। खसुआ तऽ मलार गाबै छै, हमर कहना मानबे नहि करतै, मलार गीत गाबैत आबै छै। अपना शौख रखै छै तऽ हटिया पेठिया जाकऽ जे मन छै रंग बिरंगके चीज खा लै छै। हमरा जे मन भेलै माछ लए तऽ तैरामे नहि होइ छै। भीख मंगान है सब दिना रहलै। हम नहि सुनब अहाँके, हमे नहि सुनै। मलाह सब बियाह करा दियौ गै। सुन ना गै, बियाह करे के रहते रहे तऽ हम अहाँके बज्जर खसै लए हमरा छोड़ि दही आ मलहबे सब बियाह कऽ ले, बुझली ना? सब दिन माछ में डूबे नहीं रहतो। हाँ, बुझली ना? एक रति माछ के खातिर जे छै से हमरा करियोगा नहीं जे माछ वाला सब बियाह करगो। अच्छा खाना बनेली? सुना बज्जर खसते हम नहीं बना सकै छी खाना, एक बेर कहलहुँ अपन अहाँ बना के खाओ। सब पेट माछ खेबे करबी कारण कछली हम हिनका क क के दियर क के खाइ ले। कनी गे मुंहो देखा देना। हम नहीं देखा देब। अब हम ये अहाँ के जे छै से ने हम मुंह हम माछ आब मन खुश भेल। हाँ, कते नीक छी हमर घरवाला। एहि माछ ला जे छै से मारि भऽ गेल, बुझलियै? अच्छा हाँ। हाँ गे my गे my एकदम जखन लेलियै ने जिंदे माछ छलैया। सब कहै छलै हमरा दऽ दिअ हमरा। क्या किलो है? हाँ 1.5-2 किलो छै। दाइ गे दाइ, तब तऽ हम राति से दिन तक जे छै से कचैर के खेबै। एकरा बढ़िया जकाँ माछ बनायब, बुझलियै? आ कने करू के बनायब। हाँ थोड़े एकरा फ्राई कऽ के थोड़े सुखल निकालि लेबै आ थोड़े में जल दऽ देबै बढ़िया से करू। ये रास्ता में कते गोरे कहै छलै हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ दिअ। हाँ ओ गाम के मंगला नहि है तकरा संगे झंझटो कहै छलै एकटा पीस हमरा दए ने दऽ। ठीक छै, एकटा पीस नहि देलियै हम, मारिते झगड़ा भेल ओकरा। आब अहाँ चैनल हम झट सना मसाला पीस के पट सना बना लै छी। लेकिन एकटा बात, कथी? एकटा अथी बना लिअ। कथी? हाँ जे महीना में क्या दिन माछ माउस खायब, बुझलियै? देखियौ हमरा जे छै से महीना में जे छै ना एकदम से रग टूटि जाइया। महीना में मात्र हमरा ज्यादा ने 5 दिन तरकारी आनि देब आ बस वही दालि तरकारी, आ ओहिके बाद बाकी दिन 2500 दिन हमरा माछ मछली बनाउ। ताबे जे छै ना हम कनि घूम फिर के अबै छी। ठीक छै जा बनाउ। माय गे my, अगर एहना जे छै से नहि हम टंटा करते रहे तऽ हमर घरवाला माछ नहि आनि कऽ देते रहे, ताहि दुआरे रुसलियै तऽ तुरंत आनि कऽ झट सना बना ले। गाछ कटैला जन गेलै उठाइयो की भेल यौ? सुनू एकटा बात कहै छी। की है हमर गाछ कटैला जन गेल छै, कहू जल्दी। अरे गाछ तऽ कटाइते होते जन गेल हेतै, सबटा उठा कऽ लऽ जेतै। कहली कि घंटी बुढ़वा दूटा मछली लऽ जाइ छलै, बुझलियै? अच्छा आ से ओकरा से मंगलियै हन तऽ बुढ़वा हमरा नहि देलकै हन। की कहलक जे जिंदा मछली छलै रहू एते टाटा दूटा छलै रखने। तऽ जिंदा मछली तऽ देखै छियै गाँव घर में तऽ अबै नहि है। बर्फ वाला मछली सब लऽ के आबै तऽ बर्फ वाला मछली हम खाइ नहि छी। हाँ आ से शौक से कहले कि एकटा दऽ दे 150 रुपया हम तोरा दऽ देबऽ 300 में लेला हन। तऽ सुनू ने एगो चीज, मछली मांगलियै हन तऽ बुढ़वा तऽ लऽ जेतै अपना लए, ई नहि कहलियै जे सब्जी जे बनेबऽ ने तऽ ओहिमे से हमरा दिहऽ लऽ कऽ। ए तते जोर से डटलक दबालक कि अगना के जेतै, देखियौ अगना के जेतै से बुझियौ हमरा लीलो भऽ गेल। मुँह के बात मुँह में जी से हर हर पानि चुए छल माछ के देख। बुढ़वा जे है से जरल धोछ है, बुझलियै? उहे ना, आ कहीं हमरा हिक लग जाय। सुगारत नहि जानै छै, बुझलियै? देखबै माछो ने बुढ़वा के पचतै। पचतै हम कहि देलियै, भोग नहि होतै हम कहि देलियै। झड़तै बुढ़वा के, भोग नहि होतै। बुझियौ तऽ हमरा हिक लग गेल कहीं हम मरि जायब, कहीं कुछो भऽ जाय। कैला मरि जायब? केहन माछ ला मरि जायब? जाउ अपने बाजार में खरीद लेब आ खा लेब। बाजार में एहन मछली जिंदा नहि ने रहै। आब की करबै, नहि देतै तऽ। लेकिन बुढ़वा के हम भोग नहि होय देबै, देखबै भोग नहि होय देबै। सुनू ना बुढ़वा आइ जे लोक नीक लोक रहितै तऽ कहतै बुआ रौ ई तोरा नहि देबौ लऽ कऽ, तऽ चल हमरा घरे बनतै ने सब्जी बनतै तऽ खा लिहे। दूटा पीस तू लऽ लिहे आ अपने घरे खा लिहे। दूटा ने एकोटा हमरा दऽ देतै मे रस दऽ देतै बस खा लेतै। मन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, से कहू पहिले। अच्छा कोई बात नहीं, अगर बुढ़वा भेटत तऽ ओकरा कहबै, कहबे करबै कि जरल धोच बुढ़वा छै, एहि दुआरे कोई घर अंगना नहि जाइ छै, बुझलियै? कहलकै राहरि सबसँ बाहर से छियै ओ दुनू प्राणी। हां ये है दुनू तीन मक्खी मक्खी चूस है कना आदमी। बुढ़वा बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै बुढ़वा, कहाँ से लोक के देतै कोनो चीज लऽ कऽ? तऽ जरल धोच बनै छै तऽ की करबै से कहू? आदमी के जेहने मन तेहने फल होइ छै बौआ। चलू हटाउ, भेटत बुढ़वा तऽ उहे कहबै, कहबै बुढ़वा के, केना नहि कहबै से कहू? जे माछ बड़का भारी चीज भेलै या। घंटी का काका हो, बाप रे 2-3 घंटा से तोरा हम खोज रहल छियै। एहि चक्कर लगेलियै हन कए बेर, एको बेर नहि मिलला। लेकिन देख हमरा। हाँ हो, कोन एहन काज रौ? काज कुछो नहीं, एगो बात छले की मालूम? हां कह न कह न। सुने में एल हन तू मछली लगे एलक हन, त 2-3 पीस दिहा कनी हमहू खा लेबै, बुझलक? देखा मुँह घकच गेला हमरा बेर में केना कहै छै बुआ मुर्गा न ली एगो टेंगरी दिया दै छलियै कि नहि? की भेल हँ? हेरो हमरा एकटा चीज बता, ऐसे नीक छौ जे बाटी लऽ ले आ बाजार में चलि जो, होटल सब छै ना माछ वाला, तऽ ताहिठाम जे छै से बाटी लऽ कऽ रहबी तऽ लोक खेने पीने रहै छै ना। मतलब भीख मांगूगा भीख, मतलब ई कहले तऽ भीख मांगै छी। एक दिन तोरा ओहिठाम सँ मात्र एक दिन गेल छलियौ तऽ एकटा पीस हमरा देने छलै। तऽ देलियै ना, एना तऽ नहि कहलियै बाटी लऽ के भीख मांगा। तकरा बाद सँ हम तोरा एहिठाम झाँकियो पारै लए जाइ छियौ। ओ तऽ जेबे नहि कर सकतौ। हँ तऽ जहिया मुर्गा बनतै ना तहिया एकटा दऽ कऽ हम जे छै से ओ फाँक छोड़ा लेब। ओ मतलब मुर्गा के बदला मुर्गा दऽ, मछली नहि दऽ सकै छ नै? बड़ा अनूठा भऽ गेलै मछली। बुझै छी माछ केना दै छै? केना दै? केना दै छै? केना 150 रुपैआ है? 150 रुपैआ वाला माछ हम खाइ छी। हाँ तऽ तोरा 2000 वाला माछ 300 रुपैआ किलो वाला माछ लेलियै, 300 रुपैआ। बड़ा अनूठा भऽ गेलै, 300 रुपैआ तऽ नै। आइ मांग चाहि कऽ खाय वाला तऽ छोड़ि दही ई सब, बुझली ना? मांग चाहि ने कनी मन भऽ गेल तैं कहलियै, बुझल है? बड़ माछ वाला छ तऽ रख, भोगो नहि होता माछ। हम तऽ दुआ करै छी कि माछ के ना बिलाइ खा ल, बुझलक? बिलाइ खा लेतै। काटि खुटि कऽ बना देलियै, बुझली ना? जेबै एहिठाम सँ आ घटाघट घटाघट मारबै, घटाघट मारे पेट खराब भऽ जेतौ, बुझलक कि नहि? नहि देबा ना तऽ पेट सड़ि जेतौ, ओहिमे से मछली निकलतौ सीधे। तोरा हॉस्पिटल नहि भर्ती भऽ गेला तऽ जे कहि दे तोरे पेट खराब तोरे होता। हमरा सब जहाँ ने बुझैया माछ अबैया सबटा हमरा घर पर एहिना मंगला कहै छला माछ नहि पचत, माछ नहि पचत, हिनका बाप के पैसा नहि छै। अछरिया बासमती चाउर के भात हाली हाली बनेबै खैबै दुनू परानी, हाली हाली बनेबै खैबै दुनू परानी। बढ़िया से बना लै छै, जाइ छै कल से पानि आनै लए। जा काकी अखन बनबो नहि कलैया? नहि कनिया ये बस अहाँके केना बिलाइ नहि सुघानी लागि गेलै, जे केना पता चलल जे हमरा अंगना में मछली एलै, हम सब कहै छै अखन तक बनबो नहि केलियै। ई सब चीज पता लागिए जाइ छै। हमर छौड़ा मझिला छौड़ा हमर बेटा जे देख लेलकै ये बुझाइ काका के आनैत माछ, तऽ हमरा कहलकै माय गे हम सुतो रहबौ तऽ हमरा उठा दिहे तो, लेकिन तू माछ आ भात ले, हम रोटी पकैली खुदी के 4-5 तऽ सब धिया पुता खियलियै। हम तऽ जानै छलियै जखनी बड़का बट्टा लऽ कऽ अयलहुँ तखनी छुलाइ नहि तऽ हम जानलियै जे बिलाइ नहि। बेसी नहि सुनू, हम बेसी नहि 3-4 टा पीस माछ के एते भात जे गमकौआ चाउर के बनायब तऽ भात देबै बस। अच्छा ठिठगर कनिया के बाबा लोकनिया की सोचलियै हन ये? भोज छै जे बड़का बट्टा लऽ कऽ दौड़ल तऽ पारस आर लै लए आइ मसुआक सोना के मछली आलो जे दुनू पर बनबै छी तब मंगैली। ई देखियो त 1.5 किलो माछ छै का 1.5 किलो हमरा अपने दुनू पर 4-5 टा पीस दैया देबै त कथि घट जात की? अहाँ के लुटी लगैया, आगि लगैया अपना जे देबै त से के कमाई से के कहबै न माछ आन देला, से के कहबै न माछ आन देला। के त ठिठगर ही मौ गेल दिदगर से माछ लेला भाग की हम की भागू? हां कहै छै अपने भागा भागा नहि करू त माछ नहि पचत, पेट में कछबी भ जायत। तोरे पेट में कछली भ जेत? कहै छै अपने उपास कर, पेट में कहै छै जे कछबी भ जायत, पेट झड़ी ध लेत, हाजा उठा चलि जा तू धछिया के तोरे भ जेत तब नहि एले हम दौड़ल माछ। इतना मांग की लेलियै बाप रे बा, हमरा दुआरी पर ने त 12 से मांग पर मारू आ तोरा अखनी हम 12 से मारियो त तोरा दुआरी पर देबो त तोरा थूक नहि ध देबो थू। देख त ढिठगर कनिया के बाबा ल कहै छै अपने उपास पर आ से ला 22 पर धछिया मौगी सब केना नजर अथी केलक हन। बाप रे बाप आबै छियै तऽ बनबऽ लगबै ने ताहिमे आगि लऽ कऽ झरका लेबै तब बनेबै। रखै छी तऽ झटपट कऽ बना कऽ आ खा लेब दुनू परा, नहि तऽ के मौगी मनसा सबके नजर जाइ छै कल पर से पानि लऽ कऽ आबै। भी भऽ जेतै बुढ़वा के कछबी पचतै नहि। ओ की पूछै छ भैया, हमरा पता चलल हन कि घंटी काका आनल के मछली, बुझलक? दूगो कहाँ दुनू आनल के हन। ई बात हम कहलियै कि काका एहिमे से दूगो पीस दिह, गाड़ी देलक किया दियो पचतो नहीं ना ना। हमरो देलक गाड़ी, हमहू मांगलिए ना त हमरो देलक कहन हन के तोरा रुपा नहीं हो, तोरा ई नहीं हो, तोरा उ नहीं, दुनिया के हमरा कहलक। हमरा त पित्त बुझी ओकरा पर तेते गुस्सा चढ़लो जे मत पूछ। अब देखो तोरो गाड़ी देलका हमरो। सुन हम कहलिए कि बुढ़वा के कहने छली जे भोग नहीं होतो, आ बुढ़वा के गाड़ी हमहू देले करे पचतो नहीं, सीधे निकल जता, बुझला? सुन खेते तब ना पचते, पचते बाद में नहीं पचते। हम त कहै छी दुनू आदमी प्लान बना आ चल मछली चोरा ले छै ओकरा घर में से। ई आइडिया हम दिमागे नहीं लगेलिए हो। आ दूटा पीस है ना, एकटा तू ल ली एकटा हम ल ली। ए कोई कोई सुने नहीं सुनो ना के सुनते तो दुनू आदमी मिल के चोराब लेकिन ई वादा है कि एगो तू लेबा एगो हम लेब। हां एगो तू ल लिया तखुनते हम the देबो। हमरा गुस्सो चढ़ल ओकरा पर हमरा अपने पित चढ़ल ओकरा कहने छले कि भोग नहीं होय देबो सही में भोग नहीं होय देबै। त अभिये चलबा चल ना देखै छी पहिले झाँक के जे कोई अगना घर में त है त नहीं की की चल कोई नहीं होते घुस जेबै दुनू आदमी। चल आब चल तुम कहल कह जे हमरे काका सुनो सुनो की बोलम कथी बड़ा गोर लागै छियन कत जाइ छथिन? नहीं नहीं कतऽ जायब। हाँ जाइ छी कनि राम प्रसाद के दलान पर कनि देर बैसब गपशप करब तकरा बाद फेर घर जायब। तू कतऽ जाइ छ? हम तऽ हिनके घरे जाइ छियै तऽ हमरा ई रस्ते में मिल गेलखिन। हमरा घरे? हाँ हिनके से काम छलै हमरा। की बुझलखिन की बाज बाज न केहन काज छ? काका हमर बौआ देखने छलन जे ई माछ लऽ जाइ छलखिन बुझलखिन। आब एते ओकरा हिकनी लागल छै की कहै छै जे कहियै बाबा के जे नहीं हमरा मतलब अथी देत एक पीस देत त पिछू नहीं होइ छै पीछा दिसन से सेहो देत ना। हमरा की कहियै मरै छै कि जियै छै लोकके एतेक मन लागल है जे मुरा जे दऽ दैतथि तऽ हमरा खा लेतियै हम बुझलखिन। कहियो नहि माछ खाइ पर हमरा मन होइ छल आइ हमरा कोनो बात नहीं। एकटा काज करी बुझलखिन कहू सुन न बड़का बाटी लऽ लिह हाँ हमरा एहिठाम अबिह हाँ हम खाइत रहबै तऽ आगाँमे बाटी धऽ दिहक। हाँ हम जे खाइ छियै तऽ हमरा तऽ बूढ़ भेलहुँ ने। हाँ तऽ कनि खेलहुँ कनि फेकलहुँ कनि हाँ तऽ ओ सब बाटीमे देने रहबऽ हाँ तऽ ओहिसँ एते भऽ जेतऽ। बुढ़बा हम जुठा लेबै कि निराठमे सँ देथिन लऽ कऽ पगला गेलखिन की हाँ निराठमे सँ दिहथिन हम बाटी लऽ कऽ एबन बुझलखिन मुरा हमरा दऽ दिहथि। हाँ हाँ और अपने और हम अपने खेबै। हाँ एकटा पीस हमरा बौआ लए दऽ दिहथि खाली बुझलखिन। पुरैनके पात जनै छहक के? हाँ जानै छियै कहू ना। हाँ ओहिसँ मुँह पोछि लिया नहीं तऽ मखान के पात भेटत ताहिसँ मुँह पोछि कऽ आ तब है मखाना पाता में कांट रहै छै ओहि पात में तऽ हमरा एकटा चीज बताबऽ ई सब आदत कहिया छोड़बा तू? जा एहिमे आदत के की भेलै काका? हिनका से बूढ़ बुजुर्ग छलखिन माछ आनलखिन आ मांगि लेलियनि तऽ की भऽ गेलै से पहिले कहू तऽ आदत भऽ गेलै। हमरे से मांगै छ हमरे से मांगै छ पूरा गांव में ई बात के चर्चा छ। ककरो एहिठाम अगर मिठाई आबै तब दही आबै तब रसगुल्ला आबै तब कतौ से सनेस आबै तब कनि हमरो देथिन बच्चा बगल के खाय के मन रहै छै अपना बच्चा मगल के कतऽ मन कतऽ जाइ छै आ बाल गोपाल छेबे नहि करै ने माछ कीन कऽ खाता। हमरा नहि दिहथि हमरा बेटे ला एक पीस दऽ दिहथिन बुझलखिन। आ मंगला सेहो कहै छलै हन हमरे ला जन्मे नहि छाक बेटा के हमरे ला जन्मे नहि छाक बुढ़ारी में घिटारी कर हमरे ला जन्मे नहि छाक हर 4 दिन पर माछ खाइ छियै मांस खाइ छियै मुर्गा खाइ छियै मुर्गा खाइ छियै आ तोरा अंगना मांगि मांगि के गुजर चलै छ। जुबान खींच लेबो अखन से कहि देलियौ ए तऽ मंगला कहै छलै हन जे बुढ़वा कहलकै हन नहि देबै लऽ कऽ एहनी हुराठिए देबै लाठी जकरा हुराठि देबै अहूँ के हुराठि देबै बढ़िया जहाँ न देखत कोनो चीज हमरा दिया हमरा दिया सतबारना से झाटि कऽ विदा कऽ देबै कटेबे लखवा वाला कहाँ करे तन टोटी बारै तन खाली कोई देखो नहीं बुझली बाजै छ त सुन बाजबै देखो कोई हो तन न घर में। बाप रे तोर कते टी शर्ट गन्हाई हो रे नहाय नहीं छी। फिर से नहीं कोई नहीं कोई चल छिपा छोड़ छिपा छोड़ छिपा छोड़ छिपा छोड़ चल दुनू गोटा ओनहिए बैठ ले। हम लेबे ई बड़का वाला हमरा दऽ दिया छोटका तू लऽ लिया। बड़का हम छोटका तू बड़का हम छोटका तू ली है। चल तू ले। हाँ चल निकल निकल निकल। गई जे साल माछ नहीं लेलौ आ कि सब जाके नजर लागल छै। हाँ काका हमरा दिह बाबा हमरा दिह हाँ हिनका हिनके ला माछ अनलियै। एक तऽ हमर दुलरी कनिया कते दिन से कहै छलै हे ई माछ नहि खाइ छलै तकरा। हाँ हाँ हैया पानि लागल रही आय ओ नहि अछि की दंता नाम छै ये अरे गोरकी मौगी नहीं अछि सबके अंगना अंगना बौआयल फिरैया धौर ओनाही मौगी आ मनसा सब कहै छै हमरो आयल रहै। रहे उ नै यो उ अतिरामपुर वाली से आयल रहे हमरो जे मांगे ले कि कते गो बट्टा ल क जे चुगली मुगी नहीं है ओहो अहाँ के आयल रहे ये कहै छले जे हमर बच्चा देख लेलक त तू पीछ देब कहै छै कि मुंह से मुंह मुंह आ ओतबे सोनाही ओहो मौगी आयल रहे आ मूड़ा ओकरा लग दियो मूड़ा मगे जे दाय के दाय एगो बात ओहे आयल है रामपुर वाली उ की कहै छलै जे हमरा चारटा पीस आ एते जल दे एते टा के बट्टा ल के आयल रहे हम आई रोटी हमरा एकटा चीज कह भात आ माछ दियो हम अपना कनिया ला माछ मंगेलिए आइ ओ में लड़ाई झगड़ा क के हमरा हटिया पर भ गेल छोड़ू हमरा जल्दी जल्दी बनवा दिया बनेलिए ना नहीं पानि आनै ला गेल रहियै झट जना तुरंत काटै छियै आ तुरंत हमरा त लोक सब त झगड़े करैत कर भूख लागि गेलै भ गेलै मसाला जल्दी जल्दी बनाओ जल्दी बनाओ जारैन तारैन अथी क दिया यौ एहि चूल्हा पर बनेबै ना देखियौ ने की भेलै की भेल एत मछली हम रख के गेलियै त अहाँ अहाँ त एतै छलियै एलियै रह पहिले मछली की भेलै माछ हाँ यही थारी में माछ रख देलियै हम गेलियै पानि आनै ला कल पर हे हम किया ने गेलौ माछ हम त माछ द कम कहलौ ने अहाँ बना तना के राखू नहीं हम बुझि गेलौ अहाँ मजाक करै छै मजाक में अहाँ रख लेलियै ये मजाक नहीं करै छी हम मजाक नहीं करै छी अहाँ शपथ खा के कहै छी हम नहि माछ अथी केलहुँ हँ हम मजाक नहीं करै छी कतऽ रखने छलियै एतै रख देलियै मछली दुनू अहिना आ हम गेलियै आनै ले आब हम कोन उपाय करबै यौ के लऽ गेलै मछली रे बा बिलाइ खा गेलै शौक में से घारी भ गेलै हे भगवान आब ये काई ठाम राखि के किया गेलियै घर में नहीं राखल भेल एतऽ रखल गेलै एतै ने बनेबै आ पानि आनै लगलियै देखै नहि छै पानि आनै लगलै पानि देखै नहि छै पानि आनै लगलियै कल पर तब खो ना खो घंटा खो माछ नहीं आनि देने छलियौ तऽ एक सए घिने ले आँय रुसि रहल छलै हँ अखन तऽ भूखले छी धोछिया मौगी सब नजरिया देलकै की भऽ गेलै माछ के से नहि जाइत की कोइ लऽ गेलै यौ बिलाइ केना के लऽ जेतै ओते माछ आइ 1.5 किलो माछ उठतै बिलाइ सँ लगा देला ना हमरा पेट में आगि लगा देला ना हमरा बुझा भाई वएह धोछिया मौगी जा रहे बट्टा लऽ कऽ एतै कतौ नुकायल होतै वएह मौगी साइड रखल हम जाइ छै झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि देबै आइ लिया बाप रे बा बुड़ि गेलै हमर 300 रुपैआ गई मौगी आइ जे माछ नहीं भेटलो आइ माछ नहीं भेटलो तऽ देखियै आइ आइ तोरे हम माछ जकाँ कुटी कुटी कटबो है।